सबटा काम टहल रहै छै। ऐ सुतले रहबा? हाँ, हमरा मन दब भए गेल यऽ, हम नहि करऽ सकबै आइ काम। जो कर आ नहि कर, सुतल रह घरमे। हम करबे ने करबै, एकोटा काम नहि करबै। हमरा कपार दुखाइए, नहि करबै किछु। माथा दुखाइए, देहमे जेना जर लागि गेल, तेहने मन करै। भातो नहि निकलल, खेबो नहि केली। ई कथी बुढ़िया भऽ जाइ छै तोरा भोरे भोरे के बुढ़िया? ऐ, कथी लए काय काय कर लगै छी? सबटा कथी लए? काम अंगना घर दुआरि ओहिना छै। हमरा आइ मन खराब भए गेल, बजो नहि सकै छै, कपार दुखाइए। बाजऽ ओहि नहि लए। सकै छै, खाइ सकै छै ई? तू आँय? नहि खाइ छी, भुखले नहि, हम रहै खाइ छी तऽ हम करै छियै, आ तू जे 4 बजे भोरे उठि कऽ जे बैठ जाइ छै तब तोरा झाड़ू तोरा लगा नहि होइ छौ? आँय? छी। मन खराब यऽ यार, कपार दुखाइए। तोरा से बेसी हमरा अपने कपार दुखाइए, बुझले? तऽ छोड़ि देबै ने? हमहूँ छोड़ि देबै, जो। छोड़ि दे, हटा। छोड़ि नहि देबै तऽ कथी? नहि कर सकबै। लगतो 2 घंटा में भूख तऽ जइए खाय। सब दिन एकर नौकर छियै, जान छै, खेबै सब दिन ना। एकरा बना बना के भूख खाइ। लगतै तऽ खेबै ने। तऽ काने होय तऽ करला में नहि होय है, लुली पकड़ लेनी। कहलकै सागा भरल ढकिया आ याना भरल बुढ़िया, खेबै ने तऽ मरि जेबा। मरि जेबै तऽ कर ना, जो ना, कऽ के नहि खाबै छौ सब दिन? आइ कऽ के करबे खाइ ने ला। करबै, हमरा नहि मन कर, छोड़ दे, हमहूँ छोड़ दै छियै। देखै छियै, आइ अबै छौ बेटा ने तऽ फरछिया लेबो। तू ही रहबी कि हम ही रहबो? हाँ, जो बुझलियै? जे मन जो से कर। डेली डेली बुढ़िया कांय कांय करैत रहे। आइ कथी के हल्ला करी जाइ छियै अंगना में? रे पूछे ना। ठकना, हमरा आइ मन खराब भए गेल। ललजार कपार भऽ लेने। दुखाइए। आइयो अहाँ किया एते बजै छियै? अंगना घर ओहिना छै, ओही लए कहलियै। सबटा आइ के करतो? आन दिन हम करै छलियै। आइ हमरा मन दब भए गेल, एकदम बोखार से देह कपार फुटा होइए, ई गरम की भए धऽ लै गेल छी? यऽ। आ कनिया, ई 4 सुनू ना। बजे सुति कऽ उठैया, कांय कांय जे करे लगै छै। एक ई नहि कऽ सकलै हन, खाय ला होतै 4 बेर का काम करे में नहि सकै छै की? ई नहि खाइ छै, भुखले रहै छै। हम खाइ छी तऽ हम कऽ लै छी, हमरा जखनी भूख हमरा लागत। नहि बाजा, अरे हमरा बजऽ दियौ ने, कपार बूढ़ सूढ़ दुखाइए। छै। कथी बजै छै बूढ़ तऽ की सूढ़ भऽ छै? गेलै? ई जे भोरे भोरे उठ कऽ कांय कांय करैया, जे काम करे में नहि सकै छै की? हमरा आँय? मन अरे खराब बूढ़ भए भेलै गेल। तऽ एकरा कते तंग करै छियै? तऽ बूढ़ भेलै तऽ की भऽ गेलै? काम नहि करे वाला, खाय ला नहि होतै 4 बेर का, बूढ़ भऽ गेलै तऽ बूढ़ नहि खाओ। जखने हमरा मन हेतै तखनी करबै। अहाँके भूख लगे तऽ अहाँ नहि खाइ छियै? हे सुनू, अहाँ जे माय के पछ लै छी तऽ ई बुढ़िया रहत घर में तऽ हमही रहब, बुझली? अच्छा, सुनू, मरबो हम नहि तऽ- करै छै। हाँ, हम तऽ ओनाहिये कहै छलहुँ अहाँके माय दुआरे, ठीक छै? हम ओकरा छोड़ि देबै, अहाँके छोड़ि सकै छी तऽ तुरते मरि जेतै। अहाँ तऽ जीवन भरि साथ देबै। छोड़ि देबै ना तऽ एकरा साइड करू, ई हमरा नजर के सामने नहि रहैके चाही। एकरा अलगे कहीं दऽ आइयो केकरो हियाँ, नहि तऽ एकरा कहू रखू अलगे से वन आर में, कथी कहै छै, खेती आर में अपन देखैत रहते खेती के झोपड़ी उपड़ी बना के, लेकिन हमरा नजर से हटाउ। एकरा देख के हमरा माथा दुखाय लगे, तबियत खराब हो जाइए। ई रहत तऽ हम नहि रहब, कहि देली। आ सुनू ने, खिसियाइयो नहि ने एखन एते जल्दी। सुनू ने, आ माय, आ बाजार जाइ छी, जेबही तू? चल, घुमा दै छियौ नजर बाजार तोरा। रसमलाई खिला देबै माय। चल हबे ना, चल। चल। हमरा मनो ने नीक यऽ, घुरा देबी ने, मनो ठीक भए जायत। हाँ हाँ, चल ना, पूरा ऐसन तोरा घुमा बढ़िआँ देबो, छै। बाजार हाट पूरा घुमा देबो चल, आइ। नहि ठीक रहबै है, ने छै कर बच्चा। बोली हम सुनबै सुन। घर। हाँ। माय के बाजार लो जाइ छियै हम्म आ माय के उमरे बेच देबै आइ। बेच देबै? बाप रे, तब तऽ हम अहाँके बड्ड पूजा करब, बड्ड मानब अहाँके। हाँ। हाँ। जे पाइ दे देते हेतै, हाँ, अहाँ लेबो वएह से। हाँ। अहाँके गरा के लेबो से हार लेने आब। अरे वाह! ठीक छै? हाँ, हाँ। हाँ, ले जाओ माय के। आ माय, चल घुमै ले। आ सुन ना, मिठाई नीक नीक खिया देबै की? अच्छा, ठीक। अच्छा, जाओ जाओ जाओ, हम घर अंगना से बाहर लेब, खाना उना कऽ लेब, जा ना। देखी कते मान जे तू हाँ। कहैत रहै छै हरदम झगड़े करैत रहै मन छै। खराब है, कनी अच्छा से लऽ जेबै। हाँ। मिठाई उठाई खिया देबै। जाओ माय, जाओ। बैठ माय, बैठ। घुमा देबी ना? पूरा बाजार है, तोरा घुमा देबो। घुमा एना देबी। घुमा देबो, जल्दी तू गामो नहि अबही, घरो पर नहि अबही। बैठ बैठ। झोरा लए लै छियै, तरकारी और लए लेबै। अब तू बैठ ना, अपन झोरा तरकारी के बात करै छै आ झोरा लए लै छियै, तरकारियो लए लेबै। नहि रहै घरमे एकोटा तरकारी कोनो। मोर के बैठ ना पहिले, अखनो ए, तक माया मोने सुनू जाइ ने, छै। कहै छी अहाँ गल्ला के सेट लऽ लेब आ ओहने साड़ियो लऽ लेब, बुझली? क्या बुढ़िया केते में बिकते केते में नहि, पहलिए सबटा ठीक छै। देखबै, 3-4 जगह रेट लगा के जे ज्यादा रेट दे तकरे हाथ में जाओ। अच्छा, ठीक छै। हाँ, आ जल्दी आब, हम अहाँ ला मांस भात बना के रखब, बुझली? माय, अच्छा से बैठथिन आ गिर जाता झुलका, एनी के बैठथिन, टांग हाथ टूट जाता तऽ कम रेट कहि देतै। हाँ। हाँ हाँ, बीच में बैठथिन, बीच में। आ हे, अस्थिर से सुन ना, अस्थिर से चलाब, ओना झो अथी तबियत खराब हो अच्छा, ठीक। देतै, कम रेट दे। हाँ, जाओ, अस्थिर से जाओ। बुढ़िया ले, बुढ़िया। हाँ जी, जे मन हेतै हिनका से लऽ लेतै, जाओ। तरकारी और लए लेबै। हाँ, तरकारी आर ले ले। घुरबै ले लए जाय। हाँ हाँ हाँ, जा जा माय, हाँ जाओ, ठीक से जाओ की। आगे नहीं बढ़। माय, जाओ जाओ, जल्दी जाओ। हाँ, जल्दी जाइ छी, जाओ। जल्दी आइब। ठीक छै। जा चल। हाँ, जाओ। चल मैं तोरा पूरा घुमा दै छियौ की। कनिया कहै छलै कि तरकारी नहि छलै कोनो। गे चुप न गे, तरकारी लै छौ अखनो तक तोरा तरकारी के माया मोने जाइ छौ? आँय? लए लेबै 2 किलो मरचाइ, नहि रहै घरमे। आ चुप न बैठ न। कहलकै भिंडी लए लेबै 1 किलो। हाँ बुढ़िया ले, बुढ़िया, बुढ़िया ले, बुढ़िया पोछा मारो, बर्तन धो, चूल्हा मजबाओ, जे काज करब से तुरते तुरते कऽ देत। बुढ़िया लेबै, बुढ़िया लेबै, बुढ़िया। आ बुढ़िया लेबै, बुढ़िया बर्तन धो देत, चूल्हा मारि देत, पोछा कऽ देत। सुना सुना, कथी बेचै छ? बुढ़िया बेचै छियै। बुढ़िया बेचै छ? हाँ। हमरा भाड़ा बर्तन माजला, कपड़ा लत्ता धोएला न। हाँ। बड़ी दिक्कत छै बुझल, हमरा भौजी के हाँ। बौआ भेल छै। हाँ, बाप रे बाप, बर्तन मजाओ, घर में पोछा के लगाओ, की अथी करो, जे झाड़ू करे पोछा बाकी सब चीज कए देतै न? सब चीज कऽ देता। तऽ कते पैसा लेबह? आ कि बेसी नहि लेबै, 25,000 लेबै। 25,000? हाँ। ए, ठीक छै, दे दे, उतरा दो 25,000 के, उतरा। मे हाँ। तोहरा घर में रो। सुनू ना। हाँ। उतरू ना, एकरा उतारि दियौ तब। हैया हैया हैया, आ सुन लिअ। ई की ई सुन न। 25,000 से 1 रुपया कम नहि लेब। 25,000 से 1 रुपया कम ने। बड़ काम करै छै। अहाँ 25,000 बहुते नहि कहै छियै? हमरा बहुत जरूरत छै। बच्चा भेलै भरकर, काल्हि बच्चा भेलै, ओकरा की चाही करऽ पड़तै बुझलियै? तेल लगा दे पड़तै। हाँ हाँ। घर अंगना में झाड़ू पोछा कए देतै आ तकर बाद कपड़ा धो देतै आ ओकरा टाइम टाइम पर भात खाइ लए देतै, जूस आरू देतै, दूध आरू देतै। देखै छी कते नीक काज भऽ रहल छै तोरा। हाँ, एकरो खाइ ला हाँ। कोनो कमी नहि हेतै। हाँ, तऽ 25,000 लगबे करत, एहिसँ मिला कम कऽ, नहि। नहि, नहि, बड़ मिला। काज करतै ने। नहि नहि, बहुत भेल, मिला कऽ। अच्छा सुनू। हाँ। ने अहाँके दाम ने हमर दाम। हाँ। 23,000 टका लगत। 23,000? नहि नहि, अहाँके दाम नहि हमर दाम, ठेक के हम 10,000 टका दए देब। आ, ना, ना, 10,000 बड़ कम भऽ गेलै। नहि नहि, 10,000 मे गप कऽ ली, फिक्सिंग भए गेल हम। वजन से लेबै, वजन से लेबै, वजन कऽ के दी हम। वजन नहि करू, ओहिने लए लेब। वजन के पता तराजू नहि छै, ओते टाका वजन करबै? आँय? तराजू नहि छै। उतरू अहाँ, हम अहाँके खाय पीए मे कोनो कमी नहि करब। आ कथी को बात छियै गे? की बात छियै गे दाइ? बौआ सुन न, अपना माइयो नहि छ आ भौजी के बौआ भेल छ ने। हाँ। हम बुढ़िया बेचै छियै। ई बुढ़िया बेचबे कर छै बुझलियै? ई घर में झाड़ू पोछा लगा देतै, भाड़ा बर्तन में कपड़ा लत्ता। बुढ़िया के बेचै छै? हाँ हाँ। ओ तऽ अपना घर में तऽ एक आदमी के जरूरिये छै। बुढ़िया के जरूरत छै ने। हाँ हाँ। बच्चो भेल छै कनिया के। हाँ हाँ हाँ। झाड़ू पोछा सब चीज कए देतै बौआ ई। हाँ तऽ ठीक रहतौ। 25,000 में कुछ हम 10,000 के छी भेलै ने। हाँ, 10,000 में देबहक? हाँ। 10,000 में नहीं हेतौ। मानि जेतै तू। बहुत हम तऽ कहलियै किलोए हिसाब से रेट में लो ला, कहै छै नहि। तर्जू नहि छै बौआ, कत किलो आय, हिसाब देबै? ई सब कहूँ किलो हिसाब से। चलो, 15,000 रुपया भए गेल, हटाबो। बाप रे, 5,000 बढ़ा देली आ बौआ। सुन न। हाँ, 15,000। सुन न। हाँ। तू 20,000 दऽ के लऽ जा बुढ़िया, उतर उतर बुढ़िया है भर घरे, तोरा 20,000 से कम नहीं हेतौ। ए, मिला के 15,000 ले लेबै। 15,000 में नहीं हेतौ। ना। हाँ। चल ना, अन्हार भेल छै, कखनी जेबै बाजार? कनिया करे तरकारी आ तू चुप। बनाबै, कनि चायो पीबै, चल ना। तोरे काम के बात कर चाहता, तोरा तरकारी आ नहीं नहीं। सुना ना, 15,000 भऽ गेल। नहीं नहीं, 15,000 में हेतौ। अच्छा में बेसी तो हमने कथी। आ तू उधर तो मैं उधर ना मैया। चल ना, गली ना बाजार आ घुमे तू आ उतरी ना, देबै। उधर ना। उतरू अहाँके आब उतर, हमरा उतर, जरूरत नहि उतर। पड़ै ई हटिया छै। नहि छै रे, ओना छै हम बाजार। ऑफिस जाइ छी बुझलियै, भने काम करे वाली चलि एलै, आब हमरा टेंशन दूर भए गेलै। आ तू उधर। उतरू। अच्छा। झाड़ू पोछा सब कए देतै रे, बौआ। काली ने बाजार घुमै लए हाँ भाई। जाउ। तोर ना गे, आओ। तू कते बजै छी गे? तोरा हेतौ के? के हेतै? हाँ। हँ, किया के कोई हेतै तोरा एहिसँ मतलब अरे छौ? कोइ छै हमरा मतलब? उतरू उतरू अहाँ, उतरू। नहि, तैयो तऽ पूछै छियै ने। ए, हाँ, के उतर न। हेतौ बुढ़िया? ई के हेतौ? ई हमर बेटा छियै। बेटा? हाँ, हमरा अपने बेटा छियै। अपन बेटा? अखना हमर अपने बेटा छै। बाप रे बाप। बाप रे, हो तू एकर अपने बेटा छ? तोर my छिय? तऽ तोहर बेटा छियौ। आर हो तऽ दिमाग बेटा में भए कुछ के नहि माय के छ। बेचै लए चलहक? आँ? तऽ तोरा माय के बेचल जाइ छौ? हमरा माय के बेचै छियै। हमर माय तऽ मरि गेल छै। हे हो, हमर my मरि गेल छै तऽ हमरो तरसै छी my खातिर, my के कनि प्रेम पाढ़ी कहि के ओकर my के कनि अरे दालि कथी कहि देली गे? कते बढ़िया तऽ बेचै लए आयल तू तू। बेटा छी हमर तऽ कहबै ने रे फेकना, लोक कहे हमर बेटा छै। ए? तऽ तोरा ठेला पर बेचै लए चलल रहो। ई हमरा बेचै लए लायल छै। हमरा से कहै छौ अथी 20,000 रुपया मे कहै छलै बाजार घुमे तू देबौ। कते बेवकूफ मिठाइ आदमी खिया छौ। देबौ। My के बेचै छ? तोरा जकाँ इंसान हम जिंदगी में कथो नहि देखलियै। My के सही में। बेचना बुरी बात छै। My के अरे। बेचना नहि चाही, my के भगवान जकाँ पूजा चुप। करना चाही। माँ एक भगवान के रूप होय छै। तो तोहर माय भगवान है, तो हमरे घर में हाँ। कन्या से टेंशन रही छै। आँय, कन्या झगड़ा से करै छै, तोहर हम टेंशन बेचे है। दै एते गो सुना, पोस सुना, फाइल आँय, सुन सुन एक तू मिनट, सुन, एते गो पोस फाइल के बड़का के करलक आँय? यहाँ माइये ने। हाँ, तऽ फेर तू कन्या माय के के चललक टेंशन बेचे ले आँय? तोरा हाँ। सन बेटा के तऽ कनिए गो में नून चटा के मारि दे के चाही। बौआ हमरा हाँ। चल आब ना चली रे फटना। माय कन्या कहल के जो लऽ जाओ हमरे माय के बेच दे देबै बाजारे में। दुश्मन रे तू कहली बाजार घुमा देबो चल। हाँ, तऽ कन्या कोने रहै छै, जाओ बाजारे में बेच देबै माय के, ओतऽ से रहल गला के हारो लऽ जाय पड़तै तोरा बेच के। रे दुश्मन रे कथी ले तोरा 9 महीना पेट में राखलियो रे, 6 दिन सोर से आटलियो, दुश्मन हमरा बेचे लेली। ए तोर में हम नहीं लेबैया, लेके जा। आय आय सुन ना, एकरा पाइ दऽ दै छियै, एहन नीच आदमी के एकरा पाइ के भूखल छै। एक 10 गो एगो माय बाप रहे छै, 10 गो बेटा बेटी के पोसि पालि लै छै, लेकिन 10 गो बेटा बेटी मिल करके एगो एगो माय माय के बाप के पाइ- नहि पोसल पा रहल छै। एकरा पाइए ने चाही, एकरा पाइ दऽ दै छियै आ चल अपना सबके तऽ माय नहि छौ, एकरा माय के दर्जा देबै, घर पर एकरा रखब, कोनो काज ताज नहि करेबै। सुना न बौ, तोरा 10 टा भेटतो, मैं कहियो नहीं माय बाप भेटतो, नहीं मिलता। हाय ले चल चल, मैं बाप एकरे- कहियो तोरा नहीं भेट सकै छ। चल हम चल, पालबै चल। एकरा। गे बहिन नहीं तो तू सुन ना। चल चल कहै छै। गे बहिन आब एकरे और लड़ब, चल तोरे नहीं, मैं चल। सुन। ई बड़ नीक बात कहल के मैं आय, बड़ बड़ नीक नीक करके जा। गुस्सा भरल मैं आब नहीं बेचबो तोरा, चल। अरे तू की बुझबा माय के, माय के अथी की होइ छै दिल। मैं हम नहीं गए, हमरा छोड़ के नहीं जो मैं, सुन ना आ कन्या के हम समझा देबै, सुन ना वो तोरा बड़ मार दू। हमरा माय नहीं छै, चल सुन ना हम कन्या के समझा देबै, आब चल चल बैठ चल। छोड़ दे बुआ, नहीं माय के ममता की होइ छै जे ओकरा से जा करके पूछक गे जेकरा माय नहीं छै तकरा। अरे हमर बहिन इतने गो छलै तबे हमर माय मरि गेलै। सही बात कहै छै हमर भैया। हम केना केना करके एकरा पोसलिए। ठीक छै, गलती भऽ गेलै, अरे एहन- नहीं हम बेचबै माय के। आइ एहन एहन काम गलती नहीं करियो, बुझला? नहीं करियो। भगवान के बराबर होइ छै माय बाप, तकरा तू बेचे ले चलह कोई कनिया खातिर। घुमा देबो बाबू के जे बेचे लेलक तब तोरे माय बेच तोरा नहीं, भारी नहीं, लगै जो छौ ने, हम ने? कहलियो ना, नहीं जो, चल ना, तोरा भारी चल, लगै चल। छौ, तें ना हमरा घर नहीं, में नहीं, नहीं, जाओ, और आप कनिया तो हम नहीं सुनो ना, बेचबै आब। कनिया तो फिर झगड़ा करता तोरा से। नहीं करते, नहीं करते, हम समझा देबै कनिया के, तू एहन चल। गलत काम नहीं करियो, मैं नहीं के करबै, बेचबै, मैं चल, आब तोरा करियो। कहियो दुख नहीं हेतौ, हे, अरे मैं, सुन। चल। आब या बुआ कहियो कहियो हमरा देखल कते तोरा है, कान ने, कान ने, कान ने, मैं कान ने। मैं रे जा आब या बाबू कहियो नहीं, चला कान जा। ने, तू काने छा, त हमरा चलू, कोर फाटि चल घर चल। हमरो कोर फटिए, तू कानै छी त केहन बेटा सब छै बुआ मेरे के। कथी के पताल के छाती रे बाबू, चल। आब या देखै ला आबै छै। अगर कोनो दुख हो त हमर घर है एतै छै। आब यो रे बाबू, आब या हमरा ब्लड के। हां ठीक छौ, हमर एतै छै घर, बुझ गेली? आबो आबो, देखी बौआ केहन दुनिया छै। बाप रे देखी अजीब लीला के दुनिया छै ने, एहनो माय दुनिया छै जे लोक माय बाप के चलि जाइ छै बेचै बेचै ला। नहीं बचना छै, हमरा आर को माय बाप नहीं छै अरे। त कते दर्द दुख भेल छै जे हमरा घर में एकटा उ माय फेर घुरि के चलि एतियै। माय के ममता केहन महान होइ छै से हम सब बुझै माय के छियै। ममता के लेल तरसै छोट छी। में माय बाप हमरा छोड़ के चलि गेलै, आइ उ माय बाप रहती त हमरा आर को कते मानती। हाँ, और अच्छा एकटा तो ई इंसान अच्छा। चलल रहे माय के बेचै ले। अच्छा तो उ घर में माय छलै उ बेटा के, आ से बेटा भए के माय के बेचैत रहे बुआ। उएह ने केहन बेटा सब जे कहू बुआ, एना नहीं करना चाहिए बेटा सबके। चल एकदम।